ए कथी भेल? ये मन घूम के हमरा उल्टी हुई। अरे तऽ एहि अवस्थामे उल्टी हेबे करे, आब की करबै, सह तऽ पड़त। जाउ खा लेबै। खाना खेली कि नहि? सामने दादी खाए लागे सब चीज मुँह की केने नहीं केने। बाबा महकबे करै छै तऽ की करबै, 2-3 महीना आओर दिक्कत हैत, तकर बाद तऽ ठीक भऽ जायत ने। हमरा नहीं खिया खाना खाइ छी तऽ लगैत रहे ओतहि बैठल है कोई के। अरे वएह हेबे करै छै, अहीं टाके नहि सबके। अहूँ जे जनमल हेबै तऽ अहाँके माइयोके तेहने भेल हैत, हमरो माइके सबके वएह होइ छै। की करबै, महिलाके तऽ कष्ट हेबे करै, एते आसान से नहि ने होइ छै बौआ। उठू चलू रेस्ट करू आ मन मारि के जतबे होइ छै ततबे खाउ, दिन में 2-3 बाजी खाउ। 2-3 बाजी? हाँ तऽ। 1 बाजी खिएबे नहीं करे तो मुँह किया 2-3 बाजी नहीं खेबै तऽ केना हेतै? चलू चलू जाउ, जतबे सकबै ततबे खा लिअ, आ घबराइ के कोनो बात नहि छै। जी अहाँ काल्हि कतऽ गेल छलियै? कथी भेलै बौआ से? हम काल्हि खेत लए गेल छलियै। 4-5 टा मोटरसाइकिल वाला गेट पर रुकल छै। कहिया बौआ यै? काल्हि के। काल्हि कथी? बेरिया के। बेरिया के? के छलै तऽ? हम तऽ नहि रहियै घरे। अहाँके भैया कतऽ छथि? की जानू, नहि देखलियै भैया के। ओ कोइ घर रही है जे रहती घरे वो। हम तऽ खेत लए चलि गेल रहै तऽ हम पुछबै के छलै, शायद ओकर साथी उथी होतै। ठीक है भौजी, हम जाइ छी, हमर मन की दोसर अहाँके कोइ पड़तै। काम भेलै कि नहि भेलै, ओकरा उठेलकै कि नहि उठेलकै, गोटी फोने करै छी। हेलो, हाँ ओकरा उठेली कि नहि उठेलियै? कथी तऽ आदमी सब छल तऽ अहाँके आदमी के कहलियै हम देखे, तऽ अहाँके घरमे हम कहली घुसि कऽ निकाल ओकरा ने। हाँ साँझ तक हमर काम होइके चाही, ओना बता दै छी अहीं सबके की करब से अहीं सब बुझब। एकरा सब बुझते नहीं बुझाय कुछ होते, हमरे कोनो दिमाग लगबऽ पड़तै। जे काम कहै छी ई सब करबे नहीं करी। हमर दवा कतऽ गेल है, नहि गेल है, कोनो ठेकान नहीं है। हम कुछो कहि देबै तऽ हमर बात मानती है, नहि फोन लगे है, फोनो लेती तब ने पूछती के कतऽ है नहीं है। कितना गेट लगा अरे कतऽ छलियै? ए कथी भेलै से? कथी भेल से? नहीं कतऽ छलियै अहाँ? काम में बैठल छलियै। मोबाइल कहाँ है अहाँके? कथी भेलै, की भेलै से? मोबाइल नहि स्विच ऑफ हो गेलै मोबाइल। फोन नहीं लागैत रहलै ताहि दुआरे पुछलियै। अरे नहीं, मोबाइल अपने मने स्विच ऑफ हो गेलै, पता नहीं कथी भेलै मोबाइल के। कैला से धरफड़ा रहल छी अहाँ? नहीं, अहाँ से हम एगो बात पूछै छी, कोई अहाँ के मोबाइल व्यस्त रहैया, कोई टावर नहीं रहैया, कोई स्विच ऑफ रहैया, कथी रहै छी कर ओहिसे मने मोबाइल अहाँ बकबे नहीं करू। पागल छी अहाँ? कथी भेला, कथी लए एना बजै छी अहाँ? मोबाइल नहीं बुक करै छी। घर में कथी से कथी भऽ रहल है अहाँ के पता नहीं है किछो। कथी से कथी भऽ रहल है मतलब? हम गेल रही खेत आ 5 गो मोटरसाइकिल वाला आबि कऽ घरे आ गाड़ी पछाड़ी करैत रहलै, घर के ठेकी आबैत रहलै, पता नहीं के छलै। मोटरसाइकिल वाला सब कैला अपना घर के ठीके आबै छलै? के हेतै? उहे तऽ हम अहाँ से पूछै छी कि के छलै आ कैला घर के गाड़ी पछाड़ी करै छलै सब। पता नहीं के छलै। ए अच्छा छोड़ू उ सब, अब रोड है तो रोड बाट पर एने गाड़ी वाला सब जेते होते, कोनो काम होते, कोनो कुछो भऽ गेल होते ते दुआरे रुकल होते, उ ओते टेंशन नहीं लुआ। आते दिन तक कोई नहीं घर के ठिकिएलकै, आइ फिर केला ठिकियाबै है? हमरा में हमरा बुझाइए कि ना से ई दुलारी के भाई के काम है, कतो न कतो हमरा तो गड़बड़ बुझाइए। दुलारी भाई के काम? ओकर ओते हिम्मत कि हमर घर तक चलेते हो? छोड़ू ना, हिम्मत के बात कथी करै छी अहाँ? आदमी पर जे किछो करी ही नहीं तऽ किछो कर सकी। आइ हमरा घर तक चलि गेल छै ने। आउ ने खाउ। हमे खाइ छियै अचार। तऽ सुंघै छियै? अहाँके तऽ झूठो बजल नहि अबैया। हम पुछली जे कथी खाइ छियै, अहाँ अपने कहि रहल छियै हम नहि खाइ छियै अचार। जा ये देखू ने, बड मन पचपचाइ छलै, ओहि दुआरे एतबे टा के टुकड़ा खैली कनि के। हँ हँ, मन पचपचाइ छै तऽ अहाँ खट्टा खेबै, बुझलियै? एहि समयमे खट्टा खायके मन करे, लेकिन नहि खाउ, बच्चा पर कोन असर पड़तै? आ दवाइ जते डिब्बाके डिब्बा पी रहल छियै, आ ई जे खेबै तऽ दवाइके कोन असर रहि जेतै, कहू तऽ? हम सब दिन नहि खाइ छी। अरे एक दिन खाउ आ सब दिन खाउ, बात उहे होइ छै, बुझलियै कि नहि? आइ खेलियै खेलियै, आइके बाद नहि खायब, बुझि गेलियै ने बात? जा तऽ फेक दियौ ने। एके गो ई मात्र खा लै छी। अहाँ बुझि गेलियै, हम गेलियै, अहाँ खेबे टा करबै। देखू, कहियो काल मात्रे खेबै, नहि खाउ। खेबै। जानबै बादमे अहाँ अपने। लू, नहि खाउ। केना देख लेलकै, पकड़ा गेलै। आ थोड़े ने बराबर के खेबै, घरेमे नुका कऽ खा लेबै। हमरा बुझाइ है आब एकरा खालिए डिब्बा लऽ कऽ जाय पड़तै, हम तऽ सबे खा लेबै। हेलो, हाँ दोस्त, हाँ दोस्त। ए नहीं यार, एहने फोन के लिए हम तो नहीं नहीं, घर सब ठीक है, सब ठीक है। कल यार काल्हि खुमा अपने सब आयल रहियै हमरा घरे जी? नहीं आयल रहियै यार? नहीं दोस्त, एहने साथी सबसे पूछियो ना, कोई आयल छलै तऽ। नहीं दोस्त, चारि पाँच गो नहि, 5 गो छलै शायद, 5 गो बाइक वाला हमरा घर कहने गाड़ी में आबि के कहने रोकने रहे कि घर के देखबै। अरे दोस्त, ओहि साला वही के लागी के डराए दोस्त? कते एलै कते गेलै, ई राकेश जेने के तेने, अहाँ टेंशन नहि लिअ। अहाँ सब छियै ने, बस अहाँ सब साथ देबै ने। हाँ दोस्त, हाँ हाँ दोस्त, ठीक है दोस्त, ठीक है। पढ़ते नहीं तो बुला लेबै अहाँ सबके। ओके दोस्त, राखू। हमर दोस्तो सब नहि रहे ने, ई फिक्स है दुलारी भाई के काम। ई बेसी भऽ रहल है। अभी कुछ करिए तऽ हमर कनिया के नजर में गिर पड़बै। कुछ ने कुछ तऽ सोचब ही। अंकल, अंकल। के? ए नमस्ते अंकल। ए, नमस्ते। कहलिए राजू कतऽ है अंकल? राजू? हाँ। की भेलै से? हमरे इच्छा तऽ नहि छलै, ओकरो इच्छा छलै, तब तब हमरा चले भागलै, आ भागबो करलै तऽ फेर ओकरा हम अहाँके घर आबि कऽ छोड़ि देली। आ ओतबे नहि, जते सामान रहै सब आबि कऽ हम अहाँके दऽ देली, गहना गुड़िया जते रहै से सब दऽ देली एहि आबि कऽ। चप्पा उखाड़ि के फेंक दहो बे। आइ काल्हि बड़ हीरो बनै छै, हीरो बनै छै, सब हीरो पना निकालि दहो। हम कते समझेलियै, हमर बात सुनै तब ने। नहि टेरै छै हमरा, हमरा उ बात नहि सुनाब ने, ओ छोरी वाला बात ने छौड़ा वाला बात। जा, जे करे के करिया। देखियौ अंकल, उहे बात हम कहल आयल छै। आब देखियौ, हमरा झगड़ा करे ला मन नहि करै छै, बुझलियै ने? ए, कहि देलियै ने, ने हमरा ओहि छौरी से मतलब है आ ने ओहि छौड़ा से मतलब है। जा, मारि के फेंक दिया, आ ई बात लऽ कऽ हमरा दरवाजा पर नहि आब। हमरा कोनो मतलब नहि छै ओकरा सब से, आ जे बेसी उड़तै ओकर पाँखि कटतै। जा, हम ओ बात नहि सुनऽ चाहै छी। साला हरामी सब। चोट तऽ भेटनाइ जरूरी। ए कतऽ छै? घर से निकलता। फेर से ले ले यहाँ। बता जरा। कतऽ छै? देख लियो, यहाँ जबरदस्ती नहीं घुसी के घर में जबरदस्ती घुस गए ना करबी यहाँ। ए दादा, मुंह लागल नहीं बा, ओना मुंह पकड़वा सीधे चीर देबो। बताओ घर वाला। देख लियो, नानी करू तो आदमी सब के हम बोला दे, मंगल में पिटाई खा लेबे हम, ए बुझलिए? बोलो तो कोन मतार के बोलबी छै, कोन नानी के बोलबी छै, बोलो तो। नानी करू। ए बेसी होते बात नहीं होना, एक कथा करता बस ओही कथा घुमा दिया। केना घुमाबै छी अहाँ? कथी देखै घुमेतै? छियै मोबाइल के हिम्मत आई, देख ले छी हम अहाँके। कथी है? कथी करबी अहाँ? देखू, अहाँ हाथ लगा के बहुत गलत कर रहल छी, एकर परिणाम ठीक नहीं हैत। ए, कते ठीक नहीं होता? यहाँ ना धमकाबै छियै। कहीं धमकाबै कतौ छियै? रहता के घर वाला, धरतियो तर नुका लो, ओकरा खोज के मर्डर कर देबे के कह दियो। ई बात याद राख लू। हाँ, जाओ, जे करे कर से कर लो। यही बात पर तू रुक, इहे तोर घमंड नहीं तोड़ लियो तो हमरो नाम राजू ने। जाओ। अब ये तऽ धमकी आबऽ लागी। कतऽ गेल है? हम कहैत रहै छी एकरा हम तऽ हमर बात पे विश्वासे नहि करैत रही। फेर आबि के घरमे देखै छियै केना कऽ के गेलियै धमकिया कऽ। जा तऽ पागल छी अहाँ? अहाँ अपने केना चलि गेलियै बाल्टी में पानी आनै लए? कहू तऽ, एहन जान में एते भारी उठा ले नहि होइ छै, हमरा कहतियै ने। ये अहाँ सुतल छलियै तऽ हम सोचलियै अहाँके कैला उठाब, आ ओना एक डोल पानी आनि लेबै तऽ कथी भऽ जेतै? इहे बात अहाँ सब नहि बुझै छियै रे। अभी 3-4 महीना सम्हरि के रहऽ पड़ै छै, की बुझलियै? एक देखियौ तऽ कमता भारी बाल्टी है। आइ के बाद एहन गलती नहि करू आ एते बड़का बाल्टी में पानी नहि आनू, बुझलियै कि नहि? हँ ये, बुझि गेलियै। आ अभी जे कहै छी नहि आना, अहाँ विदेश चलि जेबै तऽ के आनि देतै? हम अपने आनबी ने। तऽ नहि कोनो बात, जतबे काम रहतै ततबे आनब ने। छोटके बाल्टी या कोनो धिया पुता के कोनो अढ़ा देबै, ई आननाइ जरूरी छै? होते, आब से नहि आनू। हाँ, एहन गलती नहि करू आ निमन से कनि केयर करू। आइ के बाद एहन लापरवाही नहि करब, बुझलियै कि नहि? हँ, बुझि हाँ गेलियै। चलू, हम बुझि गेल छी। तऽ एते भारी है। कथी भेल? कथी होते, फेर आयल छलै दुलारी के भाई। फेर आयल छलै? हाँ। कथी कहलहुँ? कथी होते, जे नहि होय के चाही से भेलै, मारि पीट के गेलै हमरा। मारि पीट के गेलै? के सब आयल छलै? के सब अइती, अकेले आयल छलै। केना आयल छलै नहि देखती तऽ अहाँ कहती कि हाँ आयल छलै तऽ कते पिता के आयल छलै, भेज रहल अहाँके आइ मारि देती। हमरा मारि देतियै? ई कनि बेसी भऽ गेलै की? एकरा जो जो हम बच्चा सब छोड़ने जाइ छियै ने, तो तो एकर मन बढ़ले जाइ। कथी बच्चा समझ के अहाँ छोड़ देलियै ओकरा? ओकरे गलती है, यहाँ के गलती नहीं है। अहूँ तऽ ओकरा बहन के साथ गलत कैली नहीं? चुप अहाँ, बुझलियै ने? की गलत है आ की सही है ने, ओ अहाँ हमरा नहि सिखेबै तैयो हेतै। ओते बुझि लै छी हम अपने, ओते हमरा अपने था। हम तऽ चुपे छियै, ताहि दुआरे अहाँके साथ एहि घर में छियै। चुप नहीं रहती ने तऽ आइ हम अहाँके घर में नहीं रहती। यदि अहाँके जे हाथ पात केलक तऽ अहाँ गाँव के आदमी सबके नहि बोलबा सकै छलियै? केना बोला देतियै? ओ हमरा से छोट रहलै, ओ तऽ भाइये लेते नहीं हमरा, केना ओकरा मारि खिया देतियै? अहाँके बात तऽ हम कुछ समझे नहि पबै छी। अहाँ एक दिशा से ओकरा बचेबो करै छै, एक दिशा से हमरा कुछो करबो नहि दिएला चाहै छै। हम तऽ कुछ कुछ समझ में नहीं। अते झगड़ा के जड़ि अहीं छियै। हमही छियै झगड़ा के जड़ि ने? चाहबे तक ओकरा हम शांत नहि करबै ने, आबे तक हम 2-4 दिन नहि। ये सुनू ने, ये ये कतऽ छियै? कतऽ नहि जाइ छी हम, जाइ छी हम ओकर मन शांत करब। छोड़ दू, धिया पुता है, जे मन ए, चली से बोल देलकै। चुप छोड़ चुप कथी चुप कर जाइ चुप छियै अहाँ? चुप चुप चुप। जाबे हम ओकर मन शांत नहि करी तब तक तू घर में रह, बुझली ने? तऽ अहूँ धिया पुता के संगे धिया पुता बनबै? तोरा एक बेर करी ने चुप, ओ चुप। ये सुनू ने, ये रुकू ना, देखली चलि